शादी से पहले लड़का फेसबुक पर पोस्ट लिख रहल, शेर के कोनो ठेकाना नहीं होइ छै, शेर पैदा होइ छै, शेर बनाओल नहीं जाइ छै। शादी के किछे दिन के बाद वएह शेर कहियो पानि भरैत तऽ कहियो कहियो घर के सफाई करैत नजर आबि जायत। आब फेसबुक पर डालऽ वाला पोस्टो के लाइन बदलि गेलै। आब लागि एना रहल कि जेना पहिले से निगुरा होइ कोनो गुरु नहि छलैए, आब गुरुजी प्राप्त भऽ गेलै आ ज्ञान के कपाट खुलि गेलै। आब जे बात लिखत सब ज्ञानी वाला लिखत, वैदिक बात सब लिखत। आब पोस्ट लिख रहल, पति पत्नी जीवन के गाड़ी के दूगो पहिया होइ है आ हमेशा एक दोसर के साथ निभाबक चाही। आ एकटा नीक पति के चाही कि अपना पत्नी के आज्ञा पालन में सदैव समर्पित रहक चाही। या आई के पत्नी प्रधान समाज में जब चैन से जिय के है तो एना करही पड़त। अब अहाँ सब कहबै कि पत्नी प्रधान समाज किया कहलिए, किया तो 2-3 दिन पहले अखबार में पढ़ने रहिए, बिहारे के न्यूज हेडलाइन रहे, पति ने कहा खाना में स्वाद नहीं है, इस पर नाराज होकर पत्नी ने की पति की हत्या। आ एम्हर फेकन भाई के सेहो दुनू प्राणी में नहीं बनैत रहे, सब दिन झगड़ा होय। तऽ हमरा से सलाह ले आयल कि बताबऽ तऽ तू ही किछु उपाय बताबऽ तऽ कि एना एना बात है, कहियो कहियो शांति के माहौल नहीं रहैया। हो एहिमे हम की कहबऽ, जाहिमे किछु ग्रह नक्षत्र जे से गड़बड़ रहे तहू से एना होइ है। खराब समय में बियाह भऽ गेल या और बहुत बात होइ जे पंडीजी से बढ़िया पंडीजी से सलाह ले। एहि बात पर फेकन भाई पंडीजी लग गेलै आ पंडीजी से परामर्श लेलकै, किछु अपना तरफ से उपाय जे भेलै जे जेना से सब बता देलकै। पंडीजी समझदार रहे, ज्योतिष के साथ साथ जे सामाजिक ज्ञान आध्यात्मिक ज्ञान सेहो रहे। तऽ अनुभव के आधार पर पुछलकै फेकन भाई के कि जे से तू कहियो पत्नी के तारीफो करै छह कि नहि। तऽ फेकन भाई कहलकै से तऽ नहि कहियो तारीफ करै छियै। तऽ पंडीजी समझदार रहे, समझि गेलै पतिए पत्नी के नहि कोनो कोनो रिश्तेदारी में जँ एक दोसर के बुराइ निकालबै तऽ ओहिठाम प्रेम संबंध नहि रहि सकैए। तऽ ओही आधार पर पंडीजी कहलकै कहियो काल पत्नी के तारीफो कऽ देखियौ, अहू से समाधान निकलि सकैए। फेकन भाई कहलकै यौ कथी के तारीफ करियै, नाक मोटे कान छोटे दाँत ऊँचे, तऽ कहू कथी के तारीफ करियै। तऽ पंडीजी कहलकै नहि होइए तऽ कहियो काल खेनाइए पिनाइए खाने के तारीफ कऽ दियौ। फेकन भाई ई सब बुझि समझि कऽ साँझमे आयल घर पर, ओकर कनिया भोजन के थारी लऽ कऽ गाड़ीमे देलकै। तऽ देखैए कि जे से पूरी अइ, तऽ मने मने तऽ सोचलक कि आइ कोन खुशीमे जे से पूरी पकेलकै। लेकिन ई बात पूछे ओहिसँ पहिले ध्यान आबि गेलै पंडीजी वाला बात की तारीफ करऽके। तऽ लगलै फेकन भाई तारीफ करऽके, आ हा हा कतेक नीक कतेक स्वादिष्ट पूरी अइ, मन तऽ होइए जे पूरी बनौने तकर हाथ चूमि लू। आब ई बात सुनिते ओकर कनिया जे से बेलना लऽ कऽ दौड़लै। मचरुआ 10 साल भऽ गेल बियाहके, आइ तक एक दिन हमरा खेनाइके तारीफ नहि केलक। आइ दूगो पूरी परोसनी दऽ के गेलैए कि स्तुति केनाइ चालू कऽ देलक। आबे नहीं ओहि दिन जे चिंटू आ फेकन भाई के मोबाइल देखबै, देख एमेजोन पर ऑनलाइन कथी कथी सब मिले, सब सामान मिले। निकलते निकलते ताहिमे एकटा बेलना निकललै स्टील वाला, आ एतबे में बगल में फेकन भाई के कनिया सेहो देखे ले चलि मोबाइल में, देखी कथी देखबै। स्टील वाला बेलना बड़ी नीक चमचमाइत देखेले। तऽ फेकन भाई के कनिया हे ई मंगाउ ने, ई मंगाउ ने, बड़ नीक लगे है। फेकन भाई कहे दूर भाई कथी मंगेबै ई सब। तऽ ओकर कनिया कहे ई अहाँ तऽ बुझबे नहि करै, देखै छी कतेक नीक है चमके, एहिमे एहिसँ जे रोटियो बनाबऽमे आसान हेतै, बढ़िआँ लगतै, आ एहिमे जे से बेसी आटा पकड़बो नहि करतै तऽ माजहूमे सुविधा हेतै। फेकन भाई कहलकै रोटी बेलऽमे सुविधा हेतै या माजऽमे सुविधा हेतै नहि, लेकिन हम तऽ दोसर बात सोचै छी कि नहि कि स्टील वाला बेलना से कखनको लकड़ी वाला बेलना से अधिके चोट लगतै ने।